खुनिया खानदान के छै छाती पर चढ़ के हिनकर नहीं बाती तोड़ फेर कह देलियै। किया नहीं देबै हमर पैसा किया नहीं देबै बोलथी बोलथी थूक लगा के गिनलक रुपया हरा हरा नोटा देबै में गैर फटी है अखन तक पैसा नहीं हमरा पहुँचेलक नामी गामी कहै ते बड़ा बड़ा भाषण छोड़ते आ चौक चौराहा पर जे बैठे छै तऽ कहै छै मंगरुआ बाबू छियै हमरा सनक हसियत वाला कोई छेबे नहि करे आ पैसा नहि देलखिन आइए तऽ हम बतबै छियै एकरा हम बात नहि समझैत रहै छै आ नहि सुनै छथिन की भेलो? बड़ी ठाठ से पड़ल छथिन लेकिन ई जे कहलखिन परसुए खुना जे हम कनिया अहाँके पैसा हम पहुंचा देब आ से अहिना कऽ के 6 महीना लागि गेल हन परसू काल्हि 4 दिन अरे एना कहूँ मनुख बजे है आराम से नहीं बैठ सके छ मनुख बाजल गे माय गे माय उल्टे हमर कर्जो हमर पैसा रखने छै उल्टे हमरा कहै छै मनुख जगती नहि अहाँके बोलल यऽ कर्जा जे खेने छियै आ कर्जा लेने छियै तऽ देबै नहि की पचा लेबै जेना बजै छ हिनका पता छनि 500 रुपैआ जे लेलखिन ई 2 साल भऽ गेलै से 5000 रुपैआ भऽ गेलै हन देखथिन ग डायरी में जाकऽ हमर आँय? 5000 आब कहिया भऽ गेलै। देथिन भऽ गेल तऽ 5000 ने अच्छा दए देबै जा बेसी चाय चाय नहीं कर हम चल जाइयन सुनथिन पहिले कान खोल कऽ हाँ, कथी जाय सुनियै? वाली हम नहीं छियन आइ हम पैसा लऽ कऽ जेबै आ हिनका पैसा दिअ पड़तै नहीं है तो कतऽ से दऽ दिअ नहीं है नहीं है तो कतऽ से दिअ गे जाय गे जाय पैसा लै बेर में ई कहलखिन कि जे कनिया हमरा जे छै से बीमार छी हमरा दम्मा बीमारी उखड़ि गेल हन खांसी उखड़ि गेल तोरा हन दम्मा पेट पता में जे खांसी छै से पता। दर्द उखड़ि गेल हन कनिया दवाई ले हमरा नहीं है पाई से दिअ दम्मा उखड़ते खांसी। आ से हम 500 रुपया लऽ के देलियै ढीठ घर से गेलै इलाज कऽ लेलकै आ तब टनटना गेलै हन आ तब ई 2 साल से हमर पैसा नहि दैया हैं एखन से तते बजे तते बजे कान में जर पड़ि गेल एना कहूँ आदमी बजे है हाय तऽ हम आदमी जे जकाँ छै रहू ने। सुनो हम भिखारी बन के अइलहुँ हन अहाँ ओहिठमा क्या क्या करै लए मुँह सम्हार के बाथिन हमरा पैसा दथिन हम की करले हिनका बथान पर दथिन पैसा कहि देलियै नहि है पैसा जा बाद में लऽ लिह नहीं है नहीं है बड़का बड़का भाषण जे छोड़े छलखिन जे मंगरुआ बाबू हम छियै अखन मामा मंगरुआ जे छै से जोक रखने छथिन बुढ़वा जा के पूछ लह कोई टोला में कि मंगरुआ के बारे में कि हम मंगरुआ सब के की इंसान शौकत छै सुनथिन बड़का जे छै से इहो पहिले हमर जान लथिन अखन एक रति नचैर की गेली आबि के कंठे पसवार भऽ गेल माने हम जान लिए पूरा मोहल्ला में जे मंगरुआ के बारे में की छै मंगरुआ बाबू छै आ इहो कान खोल के सुन लेथिन हमहूँ जे छै हमर नाव छै झुलनी आ लेकिन हम केहन छै से पता छै हिनका खुनिया खानदान के जे हमर पैसा खुनिया लै छै खानदान के तू अपना ला छ हमरा ला नहीं हम अपना लै छियै हाँ। जब हम पैसा दै के भागी जानै छियै तऽ पैसा लैयो के भागी जानै छियै चुटकी बजा के सके नहि पैसा झीक लै छियै पता अच्छा। छै हिनका चुटकी बजा के पैसा लऽ लह हाँ तऽ हमरा लग तऽ नहि है तक लऽ लऽ तऽ केना के लऽ लै छ नहि छनि नहि छै नहि छनि नहि छै नहि देथिन नहि नहि देबऽ तऽ जहिना सुनि लेथिन जहिना हिनका गत्तर गत्तर दर्द उखड़ल रहन आ कहरै छलखिन ओहे हालत में आइ कऽ कऽ चलि जेबै आ 2 5 हजार के बदला नहि 10,000 लगा के ई झुलनी जैतै अंगना से तऽ देखथिन की कहलखिन नहि देथिन हमर पैसा नहि देबऽ जा जे नहि करी देबै नहि देबऽ नहि देबै किया नहि देबै हमर पैसा किया नहि देबै बोलथिन बोलथिन किया नहि देथिन कहि दै छै फेर हाथ सम्हारि किया लऽ नहि देथिन? पैसा कहि नहि दै छै देबै। हाथ सम्हारि किया लऽ नहि देथिन? बोलथिन पहिले, ओह, किया नहि देथिन? हमर पैसा फेर कहि दै छै मुँह सम्हारि रह हाथ हम सम्हारि मुँह सम्हार करै लऽ छै। हमरा से बुरा हम कोई नहि मुँह हेतौ सम्हार के बात करबै हम बात करे वाला नहि छियै फेर कहि दै छै, हम हाथ जान मुँह सम्हारि लऽ। हम पुतहु के जे छै से नहि जब हम एक बेर गेलै हम खुनिया खानदान के छियै आ छोड़े वाला नहि छियै नहि देथिन हमर पैसा नहि देबऽ कहलियै तऽ नहि देबऽ तऽ नहि देबऽ जा जे करे के सुनथिन कर पहिले हम एखन एलियन हम तऽ हिनका एते स्वर देश एते बाप हम रे कहि रहल बाप। छी अगर ई बात हमरा से तक चलि गेलै कान में तऽ कते खुनिया खानदान के छै छाती पर चढ़ के हिनकर नहीं बाती तोड़ फेर कह देलियै मुंह सम्हारि के बाजल कर मुंह सम्हार के बाजियन मुंह सम्हारि के बाजल के बाजियन कर लेडीज छ तऽ लेडीज जेकाँ रह लेडीज छ तऽ लिहाज कर रहल छियै पहिले बात सुनथिन आ देखलखिन ओहि टोला में जे हमर सुनथिन, पैसा सुनथिन ललकै नहि, सुनथिन, पैसा सुनथिन। जे हमर ललका नहीं फेर कभी देलकै सोना नहि धकलक सुनथिन तऽ करेजा पर तोड़ के ओकरा हड्डी तोड़ के पैसा वसूल लेलियै तहिना हिनको हम जे छै आइ करेजा तोड़ कथी के समझे पैसा- तऽ हमरो तोड़ दह तू करे जा हाँ। तोड़ के देखाब तऽ बाप के तोड़ बेटी के छ तऽ तोड़ के देखाइए बाप तोड़ रे के देखाइए तोड़ के देखाइए तोरा कथी बुझाइ ह की बुझाइ दै छै तोरा बुझाइ पैसा नहि कथी? देथिन आइ नहि दऽ पैसा, तोरा कथी बुझाइ? अरे बाप रे बाप रे। पैसा देथिन आइ केना ले देथिन पैसा अरे बाप, अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। पैसा देथिन कि नहि देथिन नहि देबा नहीं देथिन नहीं देबा। नहीं देथिन नहि देबा तोरा कथी बुझाइ ह I fight अरे बाप रे फाटी मार मार बाजार खसुआ देखबा तू की हमें देखथिन देखबा तू तोरा छोड़ बना तोड़ दे बुधा खतम हाँ देखी ना कत बुढ़ा बजार खसुआ चाची अरे बाप रे बाप रे बाप रे बाप पैसा नहीं दैत रहे अरे बाप रे आ मरत रह अरे मोगिया नीक नहीं हेतो तोरा भगवान तोरा बदल खसा देता हाथ में अरे बाप रे बाप रे बाप रे अरे बाप रे बाप रे बाप अरे बाप दथिन कि नहीं दथिन पैसा नहीं देबा नहीं दथिन अते मारला नहीं देबा नहीं दथिन एको रुपया नहीं केना नहीं दथिन हमरा पैसा पंचायत बता बता जे कोरा पंचायत ठीक से हम जाइ छै पंचायत बैठबै लए जा पंचायत बैठबै। तोरा कथी बुझाय हो की भेलो गे पाइ नहि देलको की भेलै उ बजार खसुआ टटीबा मंगरुआ कहै छै कि हम नहीं जानै छी हम नहीं देबो तोहर पैसा की कऽ लेली मतलब लै बेर में लेलके थूक लगा के गिनलक रुपया हरा हरा नोटा दै बेर में गैर फटे है हाँ और सुनू ने बजार खसुआ हमरा देखै छियै चारि चोरी के मारि हमरा मारऽ लागल हन देखियौ ने टटी माने उल्टले कर्जो खन है खावा करा उल्टले मारबो केलक हाँ। चल चल तू पहले पैसा ला पैसा या तोरा हम पैसा हम दै छियौ बढ़िया जकाँ आइ। पैसा ला दे बाप रे बाप एहन मर्दानमी मौगी नहि देखले मुन सरबी ऐ देखियौ की बात मंगरुआ है? तू पैसा किया नहीं दै छह नहि देबो पैसा जा जा करे ककर लिह मतलब दुनू सैब होए कखन तू उनैठ के आब ज्यादे ऊंचा आवाज में हमरा सामने में तू नहीं बात कर कथी ऊंचा आवाज बात ओनाहिते करियै? ने हम लाखों करोड़ों के कारोबारी करे छियै आ सूद पर रुपया लगबै छियै पूरा टोला मोहल्ला में ओते हैसियत रखने छियै तब हमेशा आवाज नीचा करके बात कैल कर कथी ला नीचा करके बात करियै उल्टले कर्जो लेन छा कथी से ला? गला सामने में मतलब गला फाड़ के बाजि रहल छै बो के तू भेजला तऽ आराम से बेचते ना मौगी पहिले छै तऽ मौगी देखियौ देखा देखियौ बता पहिले ना केना बोलि रहल छै केना बात केना बात हमरा उठा उठा के पटका लगा मार लगा झूठ बाजैया कते दिन से तू हमरा दौड़ेने मारल। छीही कर्जा खा के तब दौड़बै छी चप्पल खिया गेलै दौड़े दौड़े तो पैसा किया नहि दै छै शहर दे मन से हमरे खातिर चप्पल खिया गेला केकरा खातिर सएह तऽ कहै छियै आँय? एते आदमी के लगलियै सूद पर रुपैआ सब दऽ देलकै लेकिन तू किया घिघरी कटेने छै तहन तू उनटलियै तहन तऽ दुनू प्राणी के तहन तू उनटलियै तहन तऽ ना चुपचाप पैसा ला नहि पैसा जा जे करे कऽ लिह पैसा ला पर पंचायत में जा बैठा लिह पाई हम देनाइ जानै छियै ना तऽ ओसल लाइयो जानै छियै ए, अगर ओसल पाई लाइयो दे दे है ना तऽ नस में से सिंच घुसा के खून निकालै छियै तेहन देखाउ आदमी तऽ, छियै देखाउ तऽ। ओनाहिते ने ब्याज पर रुपया लगबै छै 10 रुपए सैकड़ा देने छै 10 रुपए सैकड़ा देख लियौ। से एकरा देने है तब की पैसा लाबा जल्दी नहीं है पैसा पैसा तो तोर जे बाबू होता दादा तोर पुरखा से देता पैसा पैसा नहीं तू एगो फूटी कौड़ी नहीं देबो तू देबहा केना नहीं नहीं देबो नहीं देबो नहीं देबो जे करे को नहीं देबहा पैसा तो जमीन घर घर सब लिखा घर घर सादा लिए। पेपर लके आबो गे सादा पेपर लके अंगूठा साइन कर जा लखाबे लिख देबो सादा देखो, पेपर आब लके लोक आबै छियै सादा पेपर लके नहीं आना जे छै से तू एक दिना हक्कर का अरे नहीं अंगूठा देलकै तऽ अंगूठा काटि देबै पकड़ि के और की करबै तऽ हे, हाथ छोड़ के बात कर हाथ छोड़ के कह दै छियो जा दे हाथ छोड़ के बात कर कह दै छियो तोरा कथी बुझाय है? तोरा मार, मारी मार, तोरा कथी बुझाय है? मार, ए, बुढ़बा। तू हमरा मारबो है की बुझाय तोरा? कभी अरे बाप रे बाप रे बाप कमिया कमिया तू कर्जा मारबो खा के मारबो ना तऽ की कथी बुझाय तोरा हाँ? मार पकड़ू रे हम फिटै छी मारबो, हाँ। अहाँ मारबो से तऽ की? तऽ हम नहि, हम फिटै तोरा- छी उल्टा ले चल उल्टा देखो, ले हाँ। चोरी कर्जा खा के कर्जा खो के भीख मंगा भिखारी सब छोड़ देबो तोड़ दिया बुढ़बा के। नहीं देबो तू नहीं देबो नहीं देबो कह दै छियो तोड़ दिया, तोड़। तोड़ रे। अरे बाप रे बाप कर्जा खा दियौ ने बढ़िया अरे बाप रे बाप रे बाप तोड़ यहाँ तोड़ दिया ने तोड़ दिया बढ़िया पाइ दे में दे में बजार खसुआ काची निकले काटी काची मचरा के। लै बेर में बड़ मन लगले तू हाँ? तकबे तू हाँ, कथी लै बेर में देखबै? कोई नहीं जला हाँ, दे बेर कथी देख देखबै? पूरा कथी टोला मोहल्ला के लोग सब देख देखबै रहल तू हमर है रूप कथी सब देखबै? जान रहल है सार हम घर में हम आग लगा दे फंसा दे तोर तो फेन कहिए तू अब बलात्कारी रेप में तोरा फंसेबा तो हमरा पुतौआ की इज्जत पर हाथ डालल के नहीं फंसा देलिए तो हम बाप के औलाद नहीं तो हम जाइ छियै सबटा घर में हम आगि लगा देबै फंसा कहबै हमरा कनिया के रेप केलकै ई छोड़बा आबि के बलात्कारी रेप में तोरा फंसेबा तू देखबा तू हमर रूप तखन से बड़ बर्दाश्त के तोरा दुनू प्राणी के तते पान टूटल रह तोरा सबके नहि फंसा देलिए तऽ फेन तो हम नाम मंगरुआ नहि ए त एक फंसा बाप के देबी त औलाद की नहि। भऽ जेतै कुछो हमर टेर होय वाला नहीं है तोरा से टेर- किया नहीं बुझै छी तेहन के टेर अगर तू देबो अपन ना। पुतहु के बारे में फंसेबी तऽ ओकर मेडिकल जांच करेबो अपने तोहर इज्जत प्रतिष्ठा के तोहर की करबी लगै छै कि हाँ। भगवान सांप रहत फुफकार काटै छै तऽ वैसा डर जेतै डरे वाली नहि छै हम सबसे खुनिया खानदान के तोहे ना। कते के खून कऽ के राखि दै छी मेडिकल जांच हाँ तब की एक कट्ठा खेत बेच लेबै डॉक्टर के खरीद लेबै मेडिकल कटघारा पर पाइ नहि खाय ला उपाय नहि है डॉक्टर के खरीद लै है कटघारा पर तोरा पुतहु के चढ़ा देबो तोरा जे कर के आ कर कर्जा लेलकै से तऽ दै ला हेबे ने करै छै ना देख कहै छथिन केस दस रुपया ब्याज देन छलियो, लेकिन आब तोरा मारलियो नहीं देली पैसा, 20 रुपया ब्याज चल रहल है। एक रुपया नहीं तो जे कर तो कर ले हम। ठीक ठीक है। प्राणी बते। हाँ। हमारी पकलावा मोछ नहीं करता, मोछ नहीं करता पकलावा। मोछ तोरा तो तिहन उखाड़बो ना जे तोर नाना याद चले तो। है हट, हमरा ए बजर खसुआ टटीबा के कथी कर रहा है, मोगिया, कथी कर रहा? नहीं तोहर मोगिया दांत नहीं तो। 32 दांत तोड़ के हाथ में के दऽ देलियो त छोड़बे, हट। तू कैला हट, भेज तू नहीं हम जाओ। छेबै छै। कुत्ता हे, खाइ कथी कर रहा, कथी कर रहा तुम? हम राखि दै या छियै। ऑपरेशन कर दे हो, ओना नहीं ना करबार ऑपरेशन भेल हो कन। तू उल्टे हमर पैसा लेलकै ना, उल्टा ले मोछ पाइ देबही कि नहीं देबही? नहीं देबो। नहीं देबही? नहीं देबो। बुझाई लात के भूत बात से नहीं माने, बुझे एते मार लगलिए त नहीं ठीक भेल। नहीं आ और तोड़ दियो। देबही कि नहीं पाइ? नहीं देबो पैसा। ले ले हाथ। थर से थर। बुझबै कि हमर थर पैसा खानदान बुझे के गेलै। थर खानदान के थर। बुझबै कि 500 रुपया हमारा बुझे गेलै, ब्याज लगा के ना 5000 छलै, बुझबै कि 500 रुपया भिखारी के दाम। नहीं देबो एको ओ कर था पैसा के लगे इलाज। जे जे करे को कहले एक रुपया नहीं देबो, हमरे नाम है मंगरुआ। तब इहे पैसा लके इलाज कर, बुझलिही? एक रुपया नहीं देबो, तोरा कुछ भी भ जेतो पेट में। लेकिन केकरो एगो आँख में बजर खस पड़तो जेना ते बूढ़ पुरान के मार के सुना छै। लकवा धरत हाथ में। बोला बाबा एकरा